दूर से चलैत चलैत एकदम कहू ने एकदम बुझियौ जे मोन उआ गेलै एकदम। यौ हाँ हाँ एतऽ जे छै से कतौ नहि हेतै तऽ फ्रेश फ्रेश भऽ जैतहुँ की बौआ रे, तू चली फ्रेश होइ लए? हाँ हाँ हमरो कनी पेशाब तेशाब कऽ लेतै तू। हाँ भैया तू जेबो? हाँ तऽ जेबै ने, चल कनी फ्रेश फ्रेश भऽ जाइ छी, कनी थकानो दूर भऽ जायत ने। अच्छा रुक बुझलियै? हाँ कनी कनिया के कहि दियौ लगा दो। तीनू गोटे आबै छी कनी फ्रेश भऽ कऽ, अहाँ गाड़ी में से कतौ नहि निकलो, ठीक छै? बड़ी दूर ले कि तू बियाह कऽ लेला ने? हाँ हाँ बोले थाकि गेलहुँ, एते एते दूर कहूँ लोक बियाह केलक। चलू चलू चल बौआ चल। किया कानै छी दीदी? दीदी किया कानै छी? की कहियो लाली, हाँ रात भर ढोरबा के फोन एले। हाँ। अभी गाड़ी में कितने फोन एले। तो बात किया नहीं करली? केना फोन करिए, केना ओकर फोन उठैये, सब गाड़ी में भरल रहे छै। एखन तो कोई नहीं छै, तुम फोन करके बात कर ना ओकरा से। की बात करबे लाली हम उनका से? की जवाब देबै? दीदी बात कर, बेचारा बहुत परेशान छै, बात कर। की जवाब देबै उनका? कितने बड़का गलती हम उनका साथ कलिए। माय बाबू के समझावत समझावत थक गेलिए, लेकिन माय बाबू हम नहीं सुनले। शादी ओकरे से करे के चाही ना? की करतिए, मजबूर छलिए, माय बाबू नहीं मानलखिन, तै कारण हमरा दूसरा जगह शादी करे पड़ गेल। ठीक, अखन देर नहीं भेल छै, फोन कर घरवा जी के फोन कर। हमरा बात करे के तो मन नहीं करैया, लेकिन लाली तू कहै छै कर दीदी। की कहै लाली, हम कते बड़का गलती करिए हम घरवा के साथ। हेलो हेलो ढोरबा। हाँ तू ठीक छै ना ढोरबा? हाँ बुधनी हम ठीक छी, बता ना की भेलौ? की कहो ढोरबा, जते दिन प्यार के लिए ओतबे दिन, अब हमरा तो दूसरा जगह शादी भ गेलो। तू ठीक जा कर रहिए, अच्छा से खाना पीना खाइए और नीक जा कर रहिए, हमरा भूल जाइए ढोरबा तू। एहन बात तू नहीं बात, हम तोरा भूल नहीं सकै छियै। नहीं ढोरबा, अब हमरा भूल जाइए। जे समय में तोरा से प्यार केलियो ते समय में वादा केने रहियौ हम, बाबू क्रिया खा के जे तोरा कहियो नहीं साथ छोड़बौ। अभी तू केना कहै छी भूल जाय लागे, हम बिसर नहीं सकै छियौ। ई हमर मजबूरी है ढोरबा, मजबूरी है जो तोरा साथे साथ निक क पेलियो। भूल जाओ ढोरबा, आ तू कुछ नहीं करिए, तू कहै छले हम जहर उहर खा के मर जेबै। नहीं ढोरबा, एहन कदम नहीं उठैये, कभी एहन काम नहीं करिए ढोरबा। सही बात कहै छियौ, अगर तू हमरा नहीं भेटली तो हम जहर खा के मर जेबै। नहीं ढोरबा, तू एहन काम नहीं करिए ढोरबा, एहन काम नहीं तू कर सकले, तोरा जिए पड़तो। लाली तू तो कहै छै हम जहर खा के मर जाब, हम की करिए लाली, तू ही कोनो उपाय बता ने लाली। एगो उपाय बता दीदी। कथी? अब कुछ नहीं हुआ बोला लाली। तू भाग जो ढोरबा सते। भाग जा? हाँ। केना भाग जाय लाली, अब तो हमर शादी भ गेलै, लोग जे भेले से भेले, अखन कोने छै, तू भाग जो, फोन करके बजा आ भाग जो। लेकिन लाली अगर उ सब हेतौ तो की कहतौ? हम सब संभाल लेबै, तू जो। लाली तू संभाल लेबी? हाँ दीदी हम संभाल लेबो। ठीक छै लाली। पहले बजा बजा ले ओकरा, बजा ले, फोन करके बजा। ठीक छै हम कहि जल्दी बजा। हेलो ढोरबा। हाँ तू करिया गाछी में आ, हम आबै छियौ। करिया गाछी में? हाँ। चौक पर? नहीं नहीं गाछी में आ तू, गाछी में, चौक पर नहीं। ओ गाछी में कौन गाछ ला? करिया गाछी लंग, करिया गाछी लंग। अच्छा ठीक है, तू ओतै पर छै? हाँ हाँ। तब फिर तोर सास ससुर जर में होतौ तब? तू चुपचाप या पहले, अगर तू हमरा से शादी करे चाहे छे तो। ये त हम केना अभी आइ, तोर सास ससुर देख लेतै ना हमरा। ए कोई नहीं छै, तू चुपचाप या ना, हम अकेले आबै छी, अखन कोई नहीं छै, हम अकेले छी। कतऽ गेलै से? सब कतौ गेल छै चाय पिए। ओ अकेले छै? हाँ। तुरंत हम आ रहल छियौ। जल्दी आ जल्दी। धन्यवाद लाली, धन्यवाद लाली, तोहरे एहसान हम जिंदगी में कभी नहीं भूलबो लाली। तू ठीक से रही। हाँ, अपन ख्याल रखे दीदी। ठीक चलो लाली। भैया ओइ दुकान के कचरी कते नीक रहे, चाइयो बड सुंदर पियलको, जेना लागल कि ठोर में ठोर सटि गेल। थकनियो दूर हो गेल। दूध के चाय भैया। दीदी तोरा हम सब दिन ओया होटल पर ल जेबो। अरे बौआ आब जे छै से जइबे करबै, लेकिन कनियो के कहै छियै कनि फ्रेश भऽ जाइ लए। हां हां ई बात बढ़िया जी ओकरो फ्रेश भ जेतै। हां हां भैया हो तू जा आगे, हम कनिया के एने से निकालै छियै। चल हैं अहाँ जेबै की फ्रेश होय ला? नहि नहि हटू त कनिया के जे छै से कहै छियै। हैं आय कनिया कतऽ गेलै? की भेलै गई? कतऽ गेलै कनिया? कनिया शायद फ्रेश होय ला गेल है। बाजियौ ने कनिया कतऽ गेल? फ्रेश होय ला गेलै। हां दीदी फ्रेश भेल। हां आइए अहाँके बहिन के कथी सब नीक लगैया? ओहि दोकान पर बहुत नीक नीक जे छै बड़ी रहै, कचरी रहै आ जिलेबियो रहै। आ हमर दीदी चाय से पी के ले बड़ी चाय की एक पकौड़ा सेहो ने अपना खेलिए। बाजू ने त ताबे जे छै कनिया गेलखिन फ्रेश होय त रे बौआ। हां पूछ लै छियै त कनिया ला जे पसंद हेतै से आनि दिहे की? हां त की करबै त आनि देबो। की पसंद छै बोलू ने? हमर दीदी के हां जिलेबी पसंद छै, समोसा पसंद छै, कचरी पसंद छै, फुलौरी पसंद छै, सब चीज पसंद छै। पसंद छै। हां गे बहिन पक्का जोड़ी नीक छै। हमरो बेटा के ई सब ज्यादा पसंद छै आ कनियो के ई सब ज्यादा पसंद छै। पटरी जरूर खेतै ने। ठीक छै भैया हो, अपन खानदान में सब एके रंग भ गेलै। बाबू हो हां एते टाइम भ गेलै अखन तक ने देखै छियै, केने गेलै? कोने गेलखिन हन ये? दीदी बोललक कि हम आबै छै फ्रेश होके, एखन आबैत होतै। कते काल फ्रेश भ के? अच्छा कनी काल और देख लियो। देख लियो भ जाइ छै ने जे गेलै हन आब कनिया छै त। लेकिन बात है रात में जो भोजनो आर जे अपना आर के भेल रहे, हां एते सुंदर अति सुंदर पूछू ने। हम तो बुझियो जे 25 गो मालदह अकेले खा गेलिए। तू हां 25 गो मालदह खेलिए? तोरा देखे में ने पातर दुबर छौ। भैया हो तू त 25 गो मालदह खेलो, हम जाने छो की खेलिए? की की बाज ने? हम जे छै से 40 गो जे छै से उजरा रसगुल्ला खेलिए। 40 गो खा गेली गे? गे तोर पेट छलो की खेत छलो रे बा? गुलाब जाम जे होय छै गुलाब करिया वाला, करिया वाला। हां उ 70 गो रसगुल्ला। नहीं हम रसगुल्ला 20 गो खेलियो बुझलहिन। आम एते खा लेलिए ने से रसगुल्ला के जगह नहीं भेटले। तो हमरा बड नीक लागे छै। दाइ माछक मूड़ा रहे कते नीक रहे, जेना लगले जे अपने पोखरी के माछ। अगबे रहु मुमरी रहे तो कहलियो ने आनंद आबि गेल। बौआ रे तोर ससुरारि जे छै से बड नीक छौ। आ फेर दुरांगमनो में भैया हमरा ल के अइबो ने? आब तोरा हम नहीं ल के अबो। अरे बौआ फोन करिहे त हम अपना साउस के कहबै जे हमर भतीजा के दुरांगमन होय छै त हम अइबै। अच्छा उ त बादक बात छै ने, तैयो बड लेट भ गेलै। के बहिन कते लेट भ गेलै? अरे त कम से कम अहाँ त जैतियै रहे ने संगे। अरे साली जी। हां जीजा जी अहाँ नहीं गेलियै फ्रेश होइला से अहाँ अपना बहिने के भेज देलियै? अकेले किया भेज देलियै बहिन के? जैतियै रहे दीदी साथे। टाइम कते होइत हेतै कनी अपना घड़ी में देखियौ त। हे बहुत लेट भ रहल छै। हां दीदी बोली कि तू बैठ हम आबै छै तुरंत। कतऽ से आबै छै? फ्रेश होके। त एते कात लगतै फ्रेश होय में? हमरा अहाँ की बेवकूफ बुझै छी? हैं ओते देर होटलो पर बैठलियै अखन तक फ्रेश। भैया हमे खोजने आबै छियै कोने गेलै। हां तो खोजही ने। हां कनी देख ली कॉल आर this. देखै छियै कनिया, कनिया ये अपनो से चला के खोज ला। हां देखै कनिया के मार गेलै? के कनिया कोने गेलियै रे? देखी रे मार कौन। बुधनी बुधनी कतऽ छै के हमरा तू चलल जाय छला? आइ ढोरबा हम तोरा बिना नहीं रह सकै छौ ढोरबा। की कमी भेल हमरा से जे छोड़ के चलल जाय छला तू? आइ कते दिलो जा से हम चाहै छियौ मालूम है? आइ तोरा खातिर हम अपन बाबू के बात नहीं मानलियै, माय के बात नहीं मानलियै। गांव समाज के लोग हमरा जे है दुर्छी दुर्छी कर रहल हन जे केहन छोड़ी से तू प्रेम क लेला। कोई बात नहीं ढोरबा, बदनाम भेल छी। सुन ना हमर दुल्हा खोजत खोजत आ जाए ऐसे पहले चल ढोरबा बियाह क के हमको तो भाग जाइ छी। माफ कर हमरा, ई विवाह हम किन्नौ नहीं कर सकै छियै। देख ढोरबा तू कहलियन कि तू भाग के आ जल्दी से हम तोरा से विवाह क लेबो, तैन दुआरे हम तोरा लग भाग के लियन। अब तू एना किया कर रहल छी? हम कतऽ जइयै अब? अब तक हम वहाँ से भी भाग गेलियै हन, एक हम घर नहीं जा सकलन। अब तोरा से हमरा कोई सहारा नहीं छै ढोरबा, एना हमरा नहीं ठुकरा ढोरबा। एना अब नहीं भ सकै किया तू बात बुझै छी? ऐसे पहले कहता तो हम बियाह कर सकै छलियो, लेकिन अब केओ दोसरा के भ गेली ना ताहि दुआरे आब हम कुछ नहीं कह सकै छियै। ढोरबा ऐसे पहले हम बहुत कोशिश केलिए लेकिन हमर माय बाबू नहीं मानलकै, तो हमर की गलती छै ढोरबा? ताहि दुआरे आब जकरा से केला तू तकरे से लऽ कऽ रह, बुझले? ओकरा से खाली बियाहे न केलिए आ रास्ते में से हम भाई केली, ओहिसे आगे तो हमरा कोई संबंध नहीं छै, कोई बातचीत नहीं छै। अभी तक तो हम लड़का से थोड़ा सा भी बातो नहीं केलिए हन, तो फिर केना कहै छी तू ओकरा साथे चलि जो? अगर तू हमरा संगे भागि जेबही तो ओकर my बाप के की मान सम्मान रहतौ? कुछो रहे। लोक सब ओकरा गाँव में जिए देतै, अजा बेजा बात कह कऽ ओकरा जे दूर दूर कऽ कऽ मारि देतै। ताहि दुआरे हम एहन काज नहीं कऽ सकै छियौ, बुझले? तोरा हमरा खातिर बुधनी के खातिर तोरा ई करही पड़तौ, किएक तऽ तू हमरा से प्रेम कने छै और हमहूँ तोरा से प्रेम कने छियौ, तू एना नहीं ठुकरा सकले। प्रेम तऽ केनहे छियै, लेकिन की करियै हम? बाबू एते रुपैआ जे खर्चा केलकै विवाह में कथी लए? जे हमर बेटी सुख में जात, ई में जात, ऊ में जात। जब हम सुखे में नहीं रहबै हुनका पास तक की करियौ? हमरा सिर्फ तू चाहिए बा। या ने आउ ने भैया हो। अरे ई की भ रहल छै? ई के छियै? हां के कनिया ने आउ के छै? ई के जे छै से हमरा कनिया लगे नहाइलियै यौ? हां कुछ कहबो कैलक हन कनिया? नहीं बाबू ओकरा मारन हो। ई फरे छोड़ लाइले की कर छली? छोड़ हमरा दीदी बचाई न ओकरा, मार लगे छै ओकरा, बच्चा हकीकत से बता रही न, छोड़ दे हकीकत जे छै बता दे, मार लगे ओकरा, बचा लाली, हमरा कुछ समझ में नहीं आवे लाली। छोड़ दिया, छोड़ दिया, बचा ने दीदी, तू हकीकत सुन, तू हकीकत के बता दे, सब जिंदगी बर्बाद हो जेते दीदी। लेकिन हमरा की होते लाली? बता ने, बचा ने दीदी। छोड़े के ना बाबू, एकदम रुक जाओ। किया रुक जेबै? कपार हम चूर चूर कर रख देबै एकरा। नहीं कोई नहीं मारियो, एकर कोई गलती नहीं छै। हां एकर कोनो गलती नहीं छै। नहीं गलती त छै हमर माय बाप के, जे हमर जबरदस्ती सारी शादी दोसरा जगह क देलक। ई की बाजि रहल छी अहाँ? प्रेम करै छली, आइयो हमरा से प्यार करै छले, बहुत ज्यादा प्रेम करै छली। त ई बात प्यार करै छले हमरा के मुंह से पूछ देब हम। नहीं मारियो, प्यार करै छली। ओ भैया सुनो ने की कहै छै ओ? की कहली तू? हम कहै छी कि हम हिनका से बहुत दिन से प्रेम करै छली, हम एक दूसरे के बहुत ज्यादा चाहै छियै। जो प्यार हिनका से करै छलियै त अहाँ बियाह किया ने केलियै? अपना my बाबू के किया ने कहलियै? कहू त हमर इज्जत प्रतिष्ठा के माटि में मिला देलो। कम से कम त बरातो लगैलियै, तहू दिन त कहतियै रहा। हां बाजतियै ने, रातो में बाजतियै रहा जे नहीं my हम नहीं मरबा पर जेबो, हम जयमाला नहीं करबै, आइ जे छै से हम प्यार करै छियै दूसरा लड़का से। बाबू किया हमरा भतीजा के अहाँ जीवन बर्बाद केलियै? बाज ने बेटा, अकरा पहले फट्टा लगा मुंह थपका। अरे एकरा की फट्टा से मारबै? ई त साफ साफ कहै छै जे हम ओकरा से प्यार करै छी। रे बौआ मुंह की थकत भी तोर कनिए कहै छै जे हम ओकरा से प्यार करै छलियै बहुत दिन से। आय कते बड़ा गलती भेल कनिया, अहाँ पहिलिए बतैतियै रहले। प्यार हमरा दुनू आदमी फेर अहाँ नहीं बाजू नहीं त मुंह के फाड़ि देब। प्यार बाबू हमर भारी भेलै दुनू आदमी के। पहले हम इनके से पूछै छी। कहलियै हम माया के बाबू के कहले, लेकिन कोई हमर बात नहीं मानल। अच्छा बौआ तू पूछ पूछ। रुक जाओ रुक जाओ। अच्छा अहाँ बताओ, अहाँ प्यार करै छलियै एकरा से? हाँ एकरा से प्यार करै छलियै, छठा में पढ़ै छलै तहिया से दुनू आदमी एके क्लास में छलियै ना, तहिया से तालमेल भैत होइत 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 एते गो दुनू आदमी भऽ गेलियै। तऽ ओकरा my बाप के किया ने अहाँ बतेलियै? अहाँके तऽ बतबैके चाही ना से हम एक दूसर से प्यार कर रहल छी, हमरा शादी कऽ दिअ एकरे से। एकर बाप है बड़ पिता लोग, डर डरे नहीं गेलियै हम कुछो कहला जे कहीं हमरा मार नहीं बैठे। एक बेर तऽ पूछि के देखतियै अहाँ। बहुत बड़ा अहाँ गलती केलहुँ है, बहुत बड़का गलती। कहबो केलियै जे बुधनी तू my बाप से पूछ बियाह करतौ कि नहीं करतौ। तब किया ने अहाँ कनिया पुछलियै? जब कि ओ कहलक अहाँके पूछै लए तऽ एक बेर पूछि लतियै रहने। आ हमरा भतीजाके जे छै से अहाँ कते जे छै से जब बकली कते बदलाम भेलै आब आँय जे बियाह करै लए गेलै तऽ कनिया देख बेटा, पूछिन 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 कनिया से पूछियौ। पूछी रे बौआ। तब अहें बताओ, अहें के हाथ में ई फैसला है, अहाँ की अहाँ के कथी मन में है ओकरा साथे बियाह करे खोल के? के बताइयो कनिया। हां दीदी सच सच हम उनका दिल से पति मानै छियै और बचपन से प्यार करै छलियै, हम ओकरा सिवा नहीं रह सकलियै हन और अहाँ से हम शादी न केली, लेकिन हम अहाँ के पति के दर्जा नहीं दे सकलियै। हमहूँ जे है ओकरा मन से घरवाली मानै छियै, बुझलियै? ए हमरा दुनू आदमी के प्यार जते नहीं जटिल भऽ गेलै जे 5 गाँव में में लोग के पता लग गेलै। 3 बेर बीच में धरालो रहियै, बुझलियै? तब पर पंचायत बैठलै, ओहिमे हमरा छोड़ि देल गेलै, बुझली? अब तकर बाद जे देखियौ अहाँ से बियाह भऽ गेलै। अब की कहै छै हमरा रे बउआ, ई बात जे छै से बहुत जटिल छै। आब सोच कौन बेटा, तू ही जे करबे से कर। एगो बात कहै छियौ, कौन बियाह नहि भेल हमरा से। हां अब देखा हम एकरा लइए जेबै, अपना गाँव लऽ जेबै, आ ई खुशे नहि रहतै, ई अपना पति के दर्जे नहि देतै, तो हमरा लऽ जाके कोनो फायदा मिलतै? बात तू सच कहले बेटा, अब जे तोहर विचार हो। बउआ ई बात तो सही है, तू अपन सोच ले। प्रतिष्ठा तो बुढ़ गेबे के, लेकिन की करबी से सोच। की करबा, हमर तो बियाह भइयो सकते दोसरो ठान। हां लेकिन आइ एकरा हम लऽ जेबै, ई रहबे नहि करतै, ई नहि रहतै, ई मरि जेतै, तऽ आब हम एकरा की जवाब दऽ सकै छियै? एहिके तऽ पापी भाग तऽ हम अपने रहबै। तऽ खोलि के बता ने तोहर की मन में छौ? हमर मन में है ई है, अगा दुनू के एक साथ बियाह। हे तू बियाह करे, तोहर तो ओकर तऽ बियाह भेल छै रे। अरे 2 बेर के बियाह होइ छै, 2 बेर के बियाह होइ छै। ओ बियाह है ने हमरा भेल है, अखन गाँव नहि ने लगलियै, बुझल ह? गाँव लऽ जेबै तऽ और नाक कान कटि जेतौ, अखन रास्ते में काम खत्म कऽ दह केनिये। जे तोरा विचार छोरा, तू हमारा है, चल तू एने आ। की कहै छी? उ पागला ई पागले से किया? तू दुनू आप बियाह कर ले आ जो अपना खुशहाली के जीवन जी। बियाह हम कहलियै एकरा से? हाँ ठीक है, मैं कहै छियै। हाँ रे बाबू क्रिया, बाबू क्रिया कहै छौ, ठीके कहै छी। बुझनी एहन जे छै से संतोष हमरा दुनू आदमी के बियाह भऽ जेतै। ले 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 ला मला लेना, मला लेना, हमरा पेराना। ताली मारू, ताली मारू, ताली मारू, ताली मारू। रे बउआ ई हरदी दूब वाला छै, इहो दऽ दौ। ला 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 ला। अब हमरा बुझाया मन के ममलमा पूरा भेल। चल तो चल चल बहिन, चल चल। 10 बरस तक एकरा पर हम टक टकी लगने छली, बुझली? जे है तपस्या करैत करैत आइ करब, काल्हि करब, परसू करब, आ तकर बाद देखियौ हिनका से चल बहिन। ई तऽ बुझियौ भाग्य खुशी से राखबै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे हमरा दुनू आदमी के जोड़ी सेट कऽ देलियै, नहि तऽ आइ हम केना रहिती केना नहि से नहि छै। चल आइ हमरा भतीजा दिलदार अहाँके नहि मिलत। चल चल जाउ निकला ले, चलि जाउ। अब तो चली गेलै ढोरवा, चला जीजाजी। बुझनी अब खुश छै ना? बहुत खुश छी। दुनू आदमी के जोड़ी सलामत रहलै। आखिर देखिए हमर माय बाप नहीं करलको, लेकिन ई सब शादी करवा देलको अपना सबके। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है। मैथिली देखा वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखेला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।